तोरी के कथी करै छी घर में? ये रुको ना, समय हम खोजे छी। सामान खोजे छी, 2 रुपया खोजे के लागी यहाँ के एते समय लगी। 200 रुपया मात्र लाओ ना, बेसी के ना है काम। ये घर में तो अथी नहीं देखे छी हम। कथी? पैसा छली से अपन छावना सोना छली, वो नहीं देखे छी हम घर में। है पागल भऽ गेल छे तू? ये साफ से कहै छी, हम देखियो ना कत भगली, के लगले घर में। सब तोरा वजह से मेरे चोरी भऽ गेलै घर में। होते होते कत्ता रहै छी बौकी, कत्ता रहै छी, नहीं रहै छी। कहाँ कत रहै छी हम घर में? कते बढ़िया सोना, हम कर्जा लगे चली, बना दे, ये बना दे, वो बना दे, अब घंटा पेन। तो हमरा कहले के जमीन चोरा के। केकरा कही अब, केकरा कही? वो ने धारी सोना चोरी भले 7 दिन में चोरा के लगल। हम बुझे छी सर, ई देख ले, ई जे होती है हमरा अपना आंगना घर में अबै जाई, देख ले, सुन ले, चिन्हा पट्टी के चोरा है। तो घर में दोसर तेसर दोसर गांव के क्या के तू चोरा? रहै छै कतऽ गे, रहै छै कतऽ? ये सब 5-6 हजार रुपया नहीं चले। तब? 10,000 काकी देले छली से वो पैसा चले। उ 10,000 ओहि दिन के काकी वो वही तोरा तो सब तोरा जे के फाट पे हम दांत तोड़ देबो। सबे पैसा के एक जगह रखे के कोन जरूरी चले गे? तो ये की गो पेटी इधर रखी कोन घर में? सोनो रखे छे तकिया तर में, सोना के तोरा दे देबो के जाई पेटी में तो ना होतै। हम पेनिए घंटा पेनिए तू, तोरा वजह से हम, तोरा वजह से बर्बाद हम कहियो, बुझले कि नहीं? घर में कत रहे के काज तो चौड़ी में भागी तर जाए, ई करे के वो करे के तोरा तुम। तो ये हम तो घर में नहीं रही छी। के हमर हाथ के हमर हाथ के के हमर देख के करा के ओ या बा हो जाएगी के हल्ला कर दे के हमरा घर में चोरी भऽ गेलै हो। तो शोर केला करे छी? के चोर के करबी तो लोग जानते के ना होता है। केला मार छै, कथी भेल? केकरा होय छै? हमरा घर बर्बाद भऽ गेल, चोरी करवा देलक ई मौगी हमरा घर में। कहता सोना चलिए 12-14 हजार रुपया चली, वो गायब करवा सब चढ़वा देलक ई मौगी। आय भैया, केना चोरी भऽ गेलै हँ? रे केना भऽ गेल? जकरा कहै छै तकिया तर में धरे के कोन जरूरी से, कहता के धरऽ पड़े ना। काली सोना पेटी में रखती तरह सोना चलिए, 2-3 आना के सोना चलिए बर्बाद। अच्छा भैया, रुका है, एकरा मारला से सोना चांदी नहीं भेट जाता, बुझला? एगो उपाय कहै छियै, सुन, कर बढ़िया से। रे कोन उपाय होते? मिल जाती तो सब उपाय करबै हम। मिल जात, रुका ना। एकदम फुलगाम मगा में ना छुथरबा धामी, बुझला? हाँ। ऊबर जेना ककरो सामान हेरा जाए ना, तू बाटी चलबी, बुझला? आ ई जे लेने रहता तकरा घर में चलि जाए सीधे। उ बाटी? हाँ। रे बौआ रे, लेकिन के जे जे पैसा खर्च होती हम देबै नहीं रे, बजा रे। है तो भैया, बेसी खर्चा नहीं होते, हजारों रुपया में भऽ जेतै। रे बौआ, बचो रे, बचो बचो। ठीक है, हम लेने अबै हाँ, छी। जो ना, जो ना। नहीं आबै। एक तोरा तोरा तो हम पंगबौ, तोरे वजह से घर में सोना है रवि, तोरा बुझल हो? एते बड़का भ गेलै, 2-3 गो बच्चा के मतानी से, तोरा बुझल नहीं हो? सोना हेराई सोने बढ़िया आ सोना जे पबी सोने बढ़िया गई। तो कथी करबै? उ हेराइली तोरे, उ तो चोरी भेलै ने। हाँ गे, उ तो चोरी भ गेलै। तोर तो तोरा हमरे पर खाली गनगनाई है। आ ये एकटा बात बुझलियै य? कथी भेलै? ये छोटकी के ने गहना हरा गेलै आ कहै छलै कि पैसो सो हरा गेलै। केना हरा गेलै? केन गेलै, केना हरा गेलै से हम केना कहू? आ गेलै धामी के बोलबै लए। तऽ धामी के बजबऽ गेलै तऽ धामी आबि कऽ कथी ओकरा सोना रुपया दऽ देतै? उहे तऽ झूठो के हमहूँ धामी कहलियै। धामी के जे छै बजबऽ गेलियै। आब छोड़ू ओकरा के काम जे की कुछो कहियो कुछो देबै ने। करू से छोड़ू, हटाउ, ओते मतलब नहि हाँ राखू सबसँ। मतलब नहि करे ले, चलू। चलू। इएह घर, इएह चलि एली, चलू ना। चलि एलै, इएह घर है? हाँ, इएह घर आउ। अब असगरुआ भैया, असगरुआ भैया। के है? एने आब, एल धामी एल। हो नमस्कार हो धामी। नमस्कार, ए कतऽ छै गै? सुन ना, इमरा ना गया लगी धामी बाबा। यो सरकार की कहू, ई है घर में से पैसा आ सोना चोरवा देने है। हमरा केना कह के कहा दुनिया यहाँ बाटी हूँ की छियै, हमरा घर में बाटी हौक दू। अहाँके पैसा चोरी भऽ गेल गा? हाँ। सोना चोरी भऽ गेल? हाँ। ओ एहि धामी के के नहि चिन्है है? हम नहीं डाली चिन्हित। परोपट्टा में अहाँके जतऽ हैत ढौआ रुपैआ सोना चानी जे लगल हैत, हम बाटी चलबै छी। करू ने, केना करबी से सब करू ना। हम सब चीज लऽ कऽ आयल छी, हम तुरंत करै छी। स्थिर रहियो, हेतै। या। एलो धामे। या नहीं देखे छो? हाँ। ए नमस्कार। हे कादुनी बाटी हौके छै। ए चलबा ने बाटी तऽ। होके जे आ उ चल। बाटी जे हौकतै, उ बाटी जे चलती तऽ केना करके बाटी में चलि एतै? जे लेने रहतै तकरा घर में घुसि जेतै। ई के है यो? है चुप। के है से? हमरा चेला है। चला है, चला है। ए तू धमिया सीखे छा? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया सीखा। हाँ। जल्दी करो ना, जब कहो ना जल्दी करते। हाँ, हाँ, कर दो ना जल्दी। सुनो। हाँ। हम जे बाटी चलेबौ, हाँ। जे कोई तोहर सामान का लेने तो हो हेतौ- ना, धिया पुता भऽ के बीच में चलि आबै छै। सुन पहिले। हाँ, कहा ना। बाजू ना। जे कोई तोहर सामान लेने हेतौ, हाँ। तकरा घर में उ बाटी जाकऽ रुकतौ। है बाटी केना चलते आ गाड़ी उड़ी से जाम भ जेतै। देव देव थपड़ के रख दे लबड़ लबड़ बीच में खड़ा चल से तऽ सुनल नहीं होय। छोड़, अरे धिया पुता ये हमरे पितियोत भाई के बेटा है। नहीं चुप तऽ ना। गेट बंद रहती अरे तऽ सब- घर में केना अरे जेतै? सुने ना, उ तो जादू से जाही ना। तो छौ बाटी केना चलते? रे मंतर से ना बाटी ये चलते। छोड़ू ना तऽ चलू ना घर। कथी चाहिए अपने के? सब चीज हमरा है, एकटा बाटी दियो। बाटी ले, बाटी ला। ना ना भी बाटी ला। बाटी ला, ला। जल्दी ला। ना कहू। आइए करबे। हाँ। हाँ, अही कर। ला, जल्दी ला ना बाटी। अस्थिर रहू ना तते हड़बड़ा ओ सोना हेरा ले हमर दे नहीं तर। अस्थिर रहू। ला। ना भैया। दाल दाल भात धरते एमे। ए थोक थुथु रे मैं कह दू थुतना हम तोड़ देबो खिनते लबड़ लबड़ करके लाबत टन टन बैठी हम ई। बैठ जा, सब आदमी बैठ जा। बैठिए। हाँ बैठू, सब गोटा, सब गोटा बैठू। यो। हो जल्दी करा हो धामी हो, गोर लगै छौ, बर्बाद भऽ गेली। भट्ठा पर रही ओहि दिन गेल बुझलो, 5000 रुपया रही लाल भट्ठा पर से। अस्थिर रहू ना। तोर नहीं हड़बड़ा, तोहर सब दुख दूर भ जेतै, धामी के के नहीं जाने। अब हल्ला ना हम लेकिन नाम ना चलिए, सुन ले ईमानदारी। हमने कहले छुथरवा धामी है। तो छुत छुतहरवा धामी के नाम जगो जात। अच्छा अच्छा, छुतरवा धामी करू जल्दी। गुरुजी जल्दी स्टार्ट करू अपन काम धाम। जल्दी करा। जल्दी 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 करो जल्दी। हाँ। 5 जगह दिया पड़तै ने। हाँ, दू ना दू। हाँ, 4 आ 1 5 सुपारी लगा के। हाँ। 5 करा हो। जल्दी कर दू जल्दी। ए तो ओते केला हड़बड़ होइ छै, जल्दी करू जल्दी। अहाँ सब एते हड़बड़ेबै तब काम हेतै? अपना कैले से कर देबै। हाँ, बैठू बैठू। हाँ हाँ, बैठ के करू। अस्थिर रह जा जो वहाँ सब। गुरुजी हमर हाँ, लागि गेल हम काम अस्थिर में। छी, कर दियौ। काम में लागि गेल। मने मने कोई छत पर फेंक दे रहे कि घर पर? जतऽ सोना चानी हेतै, ई अक्षत फेकै छियौ बाटी के, ओतै जाकर रोकी है। जय काली। ए चला। हाँ गुरुजी। चले भाग। हाँ गुरुजी, अरे भाग। हे जा ना, हे जा। हट, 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 हट। रास्ता साइड कर। साइड भेजो कनी। जय काली। जतऽ होय है एकर सोना चानी बाटी, वही घर में जाकर रुकिए। ए चला, ऐसा नहीं का उठा बाटी, जो बाटी जा रहा है। अरे बा। बाटी हाँ। ले जो। हे तनाई छै। हाँ। आगू आगे जाए ना भैया। जा दियो ना। हाँ। आ ये मर जाए है। हाँ, रुकू ना, लाठी रहे लाठी, सार के सीधे दोलार देबै। केना ना कर छै बीच में? आ ये ये अपने घर दिसन जाए है। ले ले, हमरा तऽ नहीं जेता। आ ये गुरुजी बाटी ऐसा नहीं उठाइए गुरुजी। ए गुरुजी दूरे पर बाटी नहीं उठाइए ऐसा ये। ये तो भैया के घर है। ये सब बाटी नहीं उठाई देखो। अरे कर ले बाटी। हाँ हाँ, तू छोड़ दे तो। हाँ। नहीं उठाइए ये गुरुजी। बाप रे बाप। ई केकर घर है? हे ई घर है। ये सब बाटी नहीं उठाइए, आके घर है। हाँ। और ये सब बाटी नहीं उठाइए। तो बाटी नहीं उठे ओकरा हम कथि करिए? ए बेईमान मां चोर, सार तू ही करे ने छे। हां, कते जाऊ ई देखियो दादा रे, सारी के खंडी करा ले के दूरे पर आने। हे, सुनो है सुनो, आप बेसी विशेष जानकारी लेके हाथ हमारा गुरुजी से पूछो। ए रे बेईमान माने कैला सोना के रे, के हाल चले? हे, हम तोहर के केकरा छोड़ेब? तुम सारी बाटी देख के गिरा दियो जाए। ये गुरु ये धामी जी, ये एकरे दूरा पर बाटी। पहले ई घर के करहौ। ये हमरा दिया के। तोहर है। हाँ। तोही एकर सामान लेने छी। हे, हम सामान लेने छी। सार तोरा घर सार चोर हमर दिया लेके तू सार दिया के दुश्मन छे तू। सार चोर बनोल आदमी हमरा घर में बना के दे। के चुप पहले। कथी? झगड़ा लगा देलकै। चुप पहले। झगड़ा न लगल के हमरा गुरुजी के दक्षिणा दिया जाब हम सब। हैं? तोहर सामान भेज गेलो, हम काटि देलियौ। हे हमर पैसा। हे हे हे, धामी के धामी के घर है। केकरो ई जाकर होतै केकरो या? हैं? काम भऽ गेलै तऽ धामी के झड़ कहै छै। ए भाई, एकरा पर विश्वास नहीं कर, ई झगड़ा लगल को। नहीं केना ले विश्वास के बात है, ई बाटी लिया चल के। अरे कोई पूजा कर जो हम भी चोरन छौ। सार तू चोर छे, अंदर बाबा चोर। पार्टी चल। ए, सुनू सुनू, हल्ला शांत करू, हमर गुरुजी जे कहे से सुनू पहिले। पहले हमरा पाइ दऽ दे, हम जाइ छी। चला ना दरवाजा पर, हम फरिया नहीं आबै छी, दरवाजा पर चला तू सब, जा जा दरवाजा पर जा। नहीं लगाबू ये। अरे जे क्रिया हमरा खियाले हम एहन कर, अरे कहियो जिंदगी में सुना के कमाई से तो है बुझले। कथि बोलगा तोरा सब? ओए, कथी भेलै या? ई बेईमानवा के हमरा देखो सोना चांदी सब हमर पैसा कौड़ी सब चोरा लेने है, ई हमरा घर में घुस के। हाँ, अब ये एकरा दूरा पर बाटी लल गया। है तो तू देखला कथी बाटी लल? हम देख लिया नहीं, हम धमियान करे लिया। अब उ कहल के कथी दे जेकरा वो ये बाटी जाता उहे तोर सामान चोरा ले, बाटी एकरा वो चल लिया चल के। बाटी के कथी टांग है से अपने मने चल के नहीं चल चल के लिया। दीपक भाई, कहियो आज तक हमरा ई कलंक लागल है चोरी चपाती के? हैं? बेईमान मत दिया दे सारी। झगड़ा नहीं करा। है केना दोसर नहीं गांव के करी? लोग तोरा झगड़ा लगा दे, तू झगड़ा करबा अपना में। ये बाटी हाथ में ले बुआ ये तू कहै छै बाते नहीं बुझे। धामी छली थैने। मूर्ख है, मूर्ख। धामी गुमी पर विश्वास कर के ई जे करे छ, हरा गेल कोई चोरा लेने होते, ई जरूरी नहीं है कि यहाँ चोरा लेने होते। आई बाटी चोरला से कहूं भे गेले है। बाटी एकरा घर से नहीं उखड़े है दूरा पर। मारबो कि ना? नहीं उखड़े। उखाड़ के देखो त, उखाड़ के। हां, केना उखड़ला? केना उखड़ला? ई बाटी उखाड़ के लिए अपने मने। हां ले ना, अब हम घर से दोसर आदमी हो या ओकरे झगड़ा कर जाके ओ हमरो के मतलब कथी वाला उठक खुश धामी ह। ये सुनो त, सारू धामी वही है, हम बुझ गेली सार धामी हमरा झगड़ा सही बात तू कहै जा। हां वे चल ना धामी। चल चल चल। चल सब कोई। कते लेट केल के पाइ दऽ देत। ना ना अपना सबके ये बैठा देलक जे है से अबै छी तऽ पैसा दै छी, आ पता नहि दुनू लड़ै छलै की हेतै नहि हेतै समझ से बाहर। धामी सर तोरा कहिया के दुश्मन छै हमरा संगे? कहिया के? कहिया के दुश्मन छलै? रे सर हम छियै चोर चोर। हमरा सब सर देखी ताई खून करवा देतो दुनू भाई के। खून करवा दी सार। आ दीपक जे नहीं रहतो त की होइतो अपना सबके? सार गेलै कत धामी? चल गेलै बुआ ये सार के मुंह में कोरै पेल देबे हम सार के। कहता आई हमरा दुनू भाई के सारा विवाद करवा देने, ई सार उठा के लगली एना एना जाइत रहले कथि कहै छै। झूठो के। हो भैया गलती भ गेलै, उ सार धमीबा के बाद में आबि के हम चलि गेल छलियो ह, लेकिन सही में भैया घर में चोरी भ गेलै बुझलो ह। चोरी भेल से त बुझलिए, लेकिन ई त सार झगड़ा लगा देने छौ आ तोरा कतबो कॉल जोड़ै छौ कहै छियौ तू बाते नहीं बुझै छी। यो बौआ आब सावधानी पूर्वक रहू, जे भए गेलै से भए गेलै। ई सब एकरा वजह से होइ छै, ई पेटी में ताला न मारै छै। घर के चीज कहीं घर में चोरल कहियो से कहू। घर बढ़िया से ले जाओ जाओ चल। चल।